ओकरा केला मरल किया आँय? हम कहै छली सर के मारे लागी तऽ हमरा नहीं मरल किया, आ ओकरे मारे लगले। ओकरा साथी हमरा मारती ने। रे मूर्ख, दोसरो के जन्म दैते कैला तो ही धरफड़ा के चल एलै धरती पे। आय हम कर के उ नहीं लग गेल छले तो ओकरा मारते कि तोरा मारतो? आय तोरा से दी उखाल दो तो तोहर पेट भर जेतो। खनाई में आ ओहि में दोसर बात है ने। छोड़ू बात, हम तोरा कथी कहै छियो, तू पढ़बे लिखबे कि नहीं से कह तू हमरा। नहीं, हमरा पढ़े लिखे में बढ़िया नहीं लगे, हम नहीं पढ़बे। अरे भेजा में भेजा नहीं हो आय कि भगवान भेजा में भेजा भेज के नहीं भेजना हो। गे माय, कतनो करबै तऽ एकरा बुते पढ़ल नहीं होतो, एकरा बियाहे करा दही। अरे बेटा, तू जेकरा कहै छी बियाह करा देला, एकरा के पसंद करते? कोई छोड़ी एकरा थुकबो करता है? आय कथी के दिमाग है एकरा, मूर्ख चपाट से बियाह करते? गे माय, तू अभी तक नहीं बुझला है, ओकरा मारे ते एकरा केला दर्द होय है, केला कि उ ललिता से प्यार करी बियाह कर चाहे हो, बुझले? ते द्वारे एकरा दर्द होय है। ए से बात है। हाँ। तो एकर मन में दूसरे खिचड़ी पके है। अरे बैल बुद्धि, तू ही तो प्यार कर छी ओकरा से कि वो तोरा से करे हो प्यार? गे माय, ई दोनों एक दोसर से प्यार करी हो, ते द्वारे देख छी सब काम धंधा छोड़ के ओकरा पीछे पीछे रिबोआत छै। ए प्यार करे है कि ना तो ठीक है, हम बातचीत करे छियै, दुनटा के बिहे करा दै छियै। जा जा, केला नहीं मन में लड्डू फुटतो बियाह के नाम लेला से। ठीक है, मन में लड्डू फूटा दही, कम से कम बियाह शादी कर देबै ने रे बेटा, तो कहूँ बुद्धि भ जेतै हमर बेटा के। क्या नहीं गेलिए कहिया दिमाग हेतै नहीं हेतै। जो जो बात करीगा करबै बात, चिंता कैले कर छियै। हमरो भैया के लेकिन बड़बड़ लीला है। हम कोनो बुझ नहीं छी से अहाँ के पढ़ाई लिखाई में नहीं मन लगैया। ये भौजी से बात नहीं है। से बात नहीं है तो अहाँ इतने जल्दी केना चली ट्यूशन में सब पढ़ के? ये भौजी उ ने पठिया से सर जोरे झगड़ा कर लेलकै, बुझलियै? उ केला झगड़ा कर लेलकै से? की कहू भौजी, आब हमर होमवर्क गलती होल सर पिटबे करते नहीं, तो चल सर जोरे झगड़ा कर लेलकै, बुझलियै? ये ललिता, एकटा बात अहाँ के कहू, अहाँ से ने पठिया बड़ प्यार करी हेबो, ओहि से सर जोरे झगड़ा कर लेलक। कथी उ हमरा से प्यार करे है? एक दिन घूमे गेल छल ने तो छोरा हमरा जिसका देलकै, ओना तू छोरा के मुंह कान फोड़ फाड़ देलकै। ये ललिता, अहाँ से उ बड़ प्यार करी हेबो, कोनो छोरा जिसकाइयो दै हेबो ने आ सर मार पीटी हेबो तो ओकरा कोनो चीज बर्दाश्त नहीं होई है। ओकरा चलते तो हम पढ़ो लिखो नहीं सकबै, बुझलियै? एकटा बात कहै छी भौजी, ओकरा माय के जाके कहियो कि हमरा का पछा नहीं कर लगरा बेटा के, हमरा नीक नहीं लगैत रे कोरती ने। हमहूँ बुझी छी ने, सर जोरे जे मुंह लगा देलक ते दुआरे अहाँके पितल हरल हब। हाँ ये भौजी, उ सर जोरे बदतमीज केलकै ने, ओहि दुआरे देख पितल हरल हमरा। देखियो ने, ओकरा तऽ हम बजेबै ने करथिन। उ बात सब छोड़ू, टेंशन नहीं लू, अपन भुजिया बना दै छी ने, अहाँके पढ़ू जाइके हब ने, लेट होइए ने। मुस्कान में अहाँके जादू कोनो छुपल। कतऽ छुपल है जादू भैया? रे भाई। हाँ। रे की कहियौ, आइ हम बहुते खुश छियौ। कथी भेल भैया से? हाँ रे। हाँ। ललिता नहीं हो। हाँ। अब ओकरा से हमर बियाह होते, हमर सपना अब पूरा भ जते। ए तै दुआरे तऽ खुश छ भैया? हाँ। अरे भाई, अरे भाई। हाँ। जेकरा से प्यार करी छियै आ ओकरा जोरे शादी होते तो खुश नहीं होते आदमी। अच्छा छोड़ा बात, पहले कह भोज भात देबऽ कि केना? रे सब कुछ होते, वही लागी तू टेंशन नहीं लेना। भैया। आय। कपड़ो किन दिया पड़ता था। रे हम तोरा सब कुछ किन देबो, एगो बात आरो। हाँ। जखनी हम तोरा खोजबो ने, हाँ। तखनी तू हमरा साथे रहिए। आइ से तोरा साथे रहबो हम, भेला ने? कैला कि बाजार जाय पड़ती सामान उमान किन के लागी ना। हाँ से बात तो सहिए कहै छ। हाँ से है, कतू चलि नहीं जाइए। कतऽ जेबै तोरा छोड़ि के, अब तोरा पछाड़िए लागल रहबो हम। हाँ तो ले। कथी ले? पहले बैचलर पार्टी देबह कि नहीं देबह से कह। आई रो बैचलर पार्टी केकरा कहे? आब तोहर विवाह होता, बियाह से पहले दऽ देलह पार्टी, ओकरा कही बैचलर पार्टी, आ बियाह भेला के बाद दोसर पार्टी भऽ गेल। ए से बात है। हाँ। ए तऽ चल आब भीतर चल। होते चल। कनिया, कनिया। हाँ काकी छी? हाँ। बैसू ने, केना छै ठाढ़ भेल? कामे से आयल छलियै या। तऽ बैठू ने काकी। कोन काम होब? बैठो ने, कहै छियै। बैठिए ललिता। एना कैले तू सब अकचका गेल? एहन कोनो बात नहीं है, खुशिये के बात छै। एहन कोन बात है से कहबी तब ने बुझबे काकी। नहीं कनिया, कहलिय हमर घर परिवार के बारे में तऽ तू सब जानिते छ, आ कोनो चीज के हमरा कमी नहीं छै। काकी उ बात तऽ हमरा तऽ मालूमे है। की कहऽ चाहै छी से हमरा कहू ने अहाँ। हम इहे कहै लए चाहै छियै जे आब तोहर ननैदो जुआन भऽ गेल आ हमर पठियो जुआन भऽ गेलै, तऽ दुनूके हिल मिल कनि बेसी है। आ पठिया इहो कहै छलै जे बोलू हमरा ललिता चाहै है आ हमहूँ ललिताके चाहै छियै, तऽ दुनूके बिहे शादी करा दैतियै तऽ बढ़िआँ होइतियै। हँ ये काकी, ठीके बात कहै छी अहाँ। ललितो बड़ चाही पोठिया के। हमरा तऽ पोठिया बड़ पसन्द हब, अहाँके तऽ पसन्द हब ने ललिता? हमरा तऽ पसन्दे है। देखियौ, लड़कीमे कोनो कमी नहि छै कनिया, लेकिन हमर बेटामे जे कमी है ओ हम अपने बुझै छियै। हमर बेटा भलाई नहि पढ़लकै लिखलकै, लेकिन दिलके सोझे है हमर बेटा। ये काकी, पोठिया तऽ दिल के तऽ साफे ही। नहि तऽ हम एहि दुआरे कहलियै कनिया जे मानि कऽ चलू हमर बेटा नहि पढ़ल लिखल छै ने, तबो तोहर ननैद ने हमर घरमे दुःख नहि काटतऽ। हमसब ओते हम कऽ लेबै, धन सम्पत्ति है। ये काकी, हम तऽ सोचै छलियै हमर ननद के केहन घर में बियाह होती नहीं होते, कते खर्चा लगती नहीं, ओहि बात सब लऽ के ने हमरा बड़ टेंशन में छलियै हम। तऽ कनिया कैले टेंशन करै छ? हमर घर जेतऽ ने तऽ कोनो टेंशन नहि हेतऽ तोहर ननैद के। ये काकी, अहाँ जे अपने से ई जे बात जे कहलियै तऽ हमर चिंता पूरे दूर भऽ गेल। कनिया, तू आब चिंता नहि कर। आ तोरा कथी के चिंता होइ छलो? पैसा कौड़ी खर्चा होतै तऽ ई हमर बेटी नहि छियै? देखो, तू कुछो खर्चा नहि करियो, बुझला कि नहि? जते ढोआ कौड़ी खर्चा होतै ने सब हमही करबै, अपन बेटो दिसन से अपन बेटियो दिसन से, बुझला कि नहि? ठीके है काकी, पंडित जी के बोलाउ ने, कहिया के दिन ठेकतै, कहिया के लगन होतै, तब ने बियाह कऽ देबै दुनू के। अच्छा हाँ? ठीके छै, हम जेबै पंडित जी ला, अपने से हम बुझि के अबै, चिंता नहि कर। अच्छा, तऽ हमरा कहि देब की। जेना बौआ खुशी नहि बुझाइ है। खुशिये छी काकी। कथी भेलै ये? चिंता नहि कर, हमरा बुझाइ छै। तोरा लागैत हेतै कि हम पढ़ेबो लिखेबो नहि तोरा। आँय, हमर बेटा नहि पढ़लकै तऽ की भेलै? हम अपन पुतोहु के पढ़ेबै। ये काकी, अहाँ बुझबे नहि करै छी। ई कही से हमरा अभी केना नहि बियाह भऽ जाइ हब, सब खुश से रही। अब चुप अभिये भौजी, अहाँ जे से बजैत रहै छी। अभिये केना लऽ जेबै? आँय, बियाह शादी कऽ के लऽ जेबै की? ले कनिया, जाइ छी। कनिका नाश्ता खा लू ने तऽ। नहि नहि, नहि खेबै, भूख नहि खालो लगै। ने काकी तब। कनिका पानी पी लू ने काकी आइ। आब कते दूर घर छै, चल देबै चट्टे। अच्छा जाओ, बढ़िया से जाए। बढ़िया से चलि जाए। ए ललिता, की केना मन होइया? कहियो जब ओकर बियाह फिक्स भऽ गेल रहै तऽ शादी केला नहि केलकै? कथी भेलै से? की कहूँ, शायद भगवान के मंजूर नहीं रहे पोठिया के प्यार। भगवान के मंजूर नहि रहै यौ, भेलै कथी से कहू ने अहाँ। देखियौ, पोठिया बहुते चाहै छलै ललिताके, पोठियाके ललिते दुनिया छलै, मगर ललिता बुझि नहि सकल ओकरा प्यार। भौजी, ये भौजी। हाँ ललिता, कथी भेला? एकटा बात अहाँ कहै छी, सुनू। कथी? हम पोठिया जर बियाह तियाह नहीं कर कहि छगारी। बियाह नहीं करब? कथी भेला से? कोनो दुनू गोरा झगड़ा कऽ लेलियै? उ बात नहीं भौजी, बुझली ने, उन मूर्ख चपाट से हम बियाह नहीं कर जाइ छी ने तऽ हमर लाइफ बर्बाद भऽ जायत। अहाँ लाइफ बर्बाद करके बात करै छी? जे ओकर मतारि अपना सुन के जगह नहीं देने रहती ने तऽ कतऽ बौऐती नहीं बौती, ठकानो नहीं रहती, बुझलियै? कथी सहारा देने अपना सुन के भौजी? हाय ललिता, अहाँ बात नहीं बुझी छी। अहाँ अभी धिया पुता छी, ओकरा घर में कथी के कमी है? सब चीज तो हेबे करी ही ने। अहाँ बेसी नहीं सोचू आ बियाह दान करू। ओनाहितो ने पोठिया अहाँ से बड़ प्यार करी हब। आई ललिता, केओ दिस देलक से ओकरा से नहीं बियाह करू? दोसर के बात पर केला अहाँ चली छी? आबो हमर बात नहीं बुझलियै? हाँ भौजी, बुझि गेलियै आब हम। आ बुझि गेली ने तऽ ओते दिमाग के नहीं चलाउ, चलू घर में। ए, यानी कि पोठिया ओकरा से एक तरफा प्यार करै छलै? हाँ। ललिता के दिल में ओकरा लागी कुछो नहीं छलै। जब पोठिया ओकरा अपन दुनिया सब कुछ मानि लेने रहै तऽ ओकरा एना नहि करऽके चाही ने। आइ से आगाँ भेलै कथी यौ? बियाह शादी भेलै कि नहि भेलै? ताहिसँ आगाँ की भेलै तऽ सुनू। विवाहेके सामानके लागि हम पोठिया बाजार जाइत रहियै। रे बाप रे, रुक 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 ना, रुक ना। कथी भेला? अरे देखी ना, गाछी पर के लतिकल रे ना। उतरा, जल्दी जल्दी उतर। चल खोल, जल्दी खोल, खोल खोल खोल। हम पैबे तो अपने, जल्दी कर रे। खोल खोल। ई तऽ ललिता है। हाँ। अरे बैठो तो एकरा। अरे बबलू, ये से एकरा लचरी। उठो। पुष्पा। अरे ललिता, एगो बात अहाँ ई कहू तऽ, अहाँके हमर तऽ शादी होइवला छलै ने, तब अहाँ केला फांसी लगी छलियै? अहाँ सन के मूर्ख चपाट से शादी कैला से बढ़िया हम सोचली मोरले बढ़िया, बुझली ने? एहिके मतलब अहाँ एकरा से प्यार नहीं करै छियै? हाँ, हम प्यार करै छली। कहू तऽ, आब हम दुनू छोटे से एकले रहै छली तऽ प्यार भऽ गेलै। आदमी तऽ जानवरो रहतै एकले ने तऽ उ प्यार भऽ जेतै। एक मतलब उ नहि होइ छै, ओकरा साथे बियाहे कऽ ली हम। अहाँके हमरा जोरे बियाह करऽके मन नहि छलए तऽ अहाँ सीधे कहि दिती ने, ई फांसी लागऽके कोन जरूरी छलैया? ओना हम मना नहि करि सकै छी, बुझलियै? कैला नहि मना करि सकै छियै? कैला कि एकरे सुन के सहारा से हमरा सुन के जिंदगी, काश ई जिंदगी नहीं रहती ने, वही हमरा लागी ठीक रहती। ए ओतने के लागे अहाँ जाइ छली फांसी लागऽ के लागी? होते कोनो बात नहि, अहाँ नहि मना करबै ने, हम जाके मना तऽ करि सकै छी ने। ओनाहितो तऽ हम तऽ सबके नजरमे गिरले छियै, कनि आरो सही। ठीके है, अहाँ घरे जाउ। अहाँ तऽ बढ़िए कैली कि हमरा सन मूर्ख चपात से बियाह कऽ के अहाँ अपन जिंदगी बर्बाद करती। ई बात नहि हमरा कखन तो समझेमे नहि एलै। हम तऽ अहाँ से प्यार करै छलियै, अहूँ हमरा से प्यार करै छलियै, हम तऽ से बुझै छलियै। लेकिन नहि कोनो बात, जाउ अहाँ घरे जाउ। अहाँ केना बुझबै, बच्चा से जुआन भेलै लेकिन बच्चे जकाँ अहाँके बुद्धि है, जुआन भऽ गेलै तैयो। भैया, हम घरे की कहबो? जे हमरा करऽ के है ने से तऽ हम करबे करबै, लेकिन बबलू भाई ई बात नहि अपने दुनू कोई के बीच में रह के चाही, ई बात केकरो नहीं कहिए तू। अच्छा ठीक है भैया, अपना दोनों के बीच में रहते बात। मगर एगो बात के भैया? कथी? पढ़ल लिखल आदमी नहीं बड़ स्वार्थी हुई, काश तू हो पढ़ लेने रहता तो अभी एहन दिन नहीं देखा पड़ता। की करबी भाई, सब समय के खेल है।